ले जतबे कहबो तो किछु नहि बजिए तो हाँ। चुपे चापे रहिए। हाँ, एगो हाँ। बात पूछिया। हाँ, कह ना। तू लड़का बनबै छ कि अरहर उदल के अथी जोकर? चुप ना, अल्हार उदल के जोकर कहै छै। लड़का सब अहिना चमचम करैत रहै आँय? है। हमरा बुझाइ अरहर उदल में नाच कर ला जाय पड़तै। से नाच के बात नहीं है। देखी, लड़का के जखन पसीन करे है हाँ। तब जे है से अथी होते, एकरा बढ़िया से मेकअप कऽ देली आ भऽ गेल। आ ई कैला धऽ देला? ये स्माइल करता। हाँ, ठीक लगे, एक एक सन के लगै छै। हाँ। आब तो चुपे चापे कन्हा पर बैठ, एकरा जे है से हम बान्हि लै छी डाँढ़ ने। घर एते एगो चीज बिसरि गेलियै। कथी है? बेल्ट। छोड़ दे तऽ बेल्ट है तऽ कथी, ओकरा डरा डोरि से कसि ले ने। गिर पड़े। नहीं गिरता डरा डोरि। ला, चला। एकरा जे है ने हाँ। एना पकड़। ला। आ एकरा ऊपर उठा कऽ डरा डरा ने हाँ। डरा ना चढ़ा। आ बियाह दान होतै तऽ तोरा एक सेट जीन्स देतौ, भेस्ट देतौ, सब चीज तऽ तोरा देबे कर। हम जीन्स नहि लेबै, पैंट लेबै। तऽ जे लिहे तऽ लड़की वाला के कहियो ही ना। हाँ। हम तऽ तोरा कहुना के बियाह दान करा दै छी। आइ काल्हि तते जब भऽ गेलै गे दैया के दैया, केहन केहन लड़का कुमार है ओकरा तऽ पूछै नहि है, आ तोरा केना पूछतौ? हाँ। हाँ। आ ई चुनरी केना धऽ देला? एहि दुआरे धरे, देख ने, लड़का जकाँ लगै छै। हाँ। यदि कतौ धरफड़ बियाह दान भेलै मंडिल में तऽ चुनरी कनिया के दऽ देबै। ए, हाँ। ला। एहि पर चढ़िया। रुक ना, एकरा पहिले धरा दे ना। धरा ना जल्दी। हाँ, धर दे। आब चल चल, कनिका कनिका दूर चल ना। नहीं, एहि पर कन्हा पर बैठ के जेबै। हमरा नहि जेबै। रे, कोन एहन पैर में हो जूता चप्पल हो, चप्पल छै लगैने। चप्पल लगौले छै तै से पर बैठा दे। ले बैठ बैठ बढ़िया से। गदैया गई, गदैया गई गई, एकर बियाह भऽ गेल। की गई गई, वो तनिक से मेकअप केने छलिया, मार जूता से हम रख। पलट गेलै तू तऽ। निमन से बिया चढ़ना। उठबे आ। निमन से ने चढ़ैया बंगा बेटा, निमन निमन से बैठिया। हाँ, बैठ। आय गदैया गे, रुक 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 रुक। हाँ। चल। हाँ, चल। आ, दम लगा के, दम लगा के। क्या माय क्या। हाँ। चल तो वहिना रह, कुछो नहीं करिए, एक के कन्हा पर बैठ। हाँ। हाँ। दम लगा के। चल चल बढ़िया से। गदैया गई। ये लड़का लेबै ये, ये लड़का ले लो लड़का, बड़ सस्ता लड़का, छोटका लड़का, मोटका लड़का, एक सन के लड़का है। लड़का के मुड़ी पर 5 बीघा जमीन है। अबै जाओ। हाँ। आँय? छोटका लड़का मोटका लड़का कथी कहै छै? मात्र कथी लड़का लेबै ये? मारबो मुँह पर अखनी, हमरा मुड़ी पर नहि मार से कहि दै हाँ, छी। तऽ ला। ओते भारी के चढ़वा के हम बेचऽ ला आयल छी। घर कथा से तऽ बियाह नहि होइ है आइ के। ये लड़का ले लो लड़का। तो कथी तो करै छियै? कहै छी, समझाबै छी तऽ बुझबे नहि करै छियै। ओते दुख देतै तऽ के रहतै? तू सन बात कर लेबे, हमरा बुते तऽ नहि हो। हाँ, एकटा दुख देतै, दूटा दुख देतै, तीन तीनटा लड़का के छोड़ के आयल छियै। दुख देल के तीनू, तब तीनू के छोड़ले, हमरा शौख लागल है छोड़ के। तोरा तऽ उहे हो ना। ए लड़की जाति भ भ क तू सह के क्षमता राख पड़े है ना। हम नहीं सहै छी। तोर जीजा ने हमरा दुख दे हो आइ तऽ तक कम मारैत सम रहे। तऽ कम सम देहो, टाइम पर ओना करी हु ना। तो उ सही के रह पड़े ना। औरत जात के कथी है एकटा, उहे तो है सही के रह के ना, उहे तो है ना। तो तोरा को सही के रह पड़े ना। अब कत जेबे हम लड़का खोजे? एकटा के काट के देल खाए ला, ओहे लागी झगड़ा कर लेलकै तऽ छोड़ देलकै, आ दुनू तऽ अपना मने से। तो झगड़ा कैलकै त फेन जाके मना लेती। आय घर वाला के घर वाली नहीं मनेते त कथी हम नहीं सास मने- के मनेते? तो मत आर हमरा कहियो मनेलकै? हमरा कहियो मनेलकै? झगड़ा भेलै तऽ हम केला मनाऊगा? गे खाली अपने पर ला ले। मत आर बा बूढ़ भ गेलो, कत से लेतो लड़का? तो बियाह नहीं करबै। लड़का ले लो लड़का। कथी कहलकै? ए लड़का ले जाय जा। गे माय, गे माय। बर किनु बर। लड़का ले लो लड़का कह। ए लड़का लो लड़का। चल तो गई देखेला। तोहर तऽ आब कथा कथा कुटमैती तऽ होतौ नहि। आय देखै छी, आब किन्हे वाला होतै तऽ ओतहि राखि लेबै। चल तऽ देखै छी। चल ये, रुको ये। लड़का ले लो लड़का, झट मंगनी पट बिया, झट मंगनी पट बिया ले लो। छोटा सा प्यारा सा नन्हा सा मुन्ना सा प्यारा बच्चा है। इतना सुंदर लड़का कहीं नहीं मिलेगा। ये अबै जाओ, ये चिकन लड़का ले जाए जाओ। 5 लाख संपत्ति एकरा मूरी पर है, 5 लाख संपत्ति। आँय? गे my गे, लड़का बेचै छियै? हाँ, लड़का है, 5 लाख के संपत्ति है, बुझलियै? 5 बीघा जमीन के बात तऽ हम अहाँके कहबे नहि केलियै। एकरा मुड़ी पर 5 बीघा जमीन है। हाँ। 2 तल्ला कोठा के घर है। हैं? अल्लाह बड़ चिकन बांस के बीच देखो उतरता उतर लड़का उतर बांस के बीच देखबै दू दू टोक है बांसे बांस आम के गाछी लुच्ची के गाछी कटहर के गाछी ढेरी हाँ हैं तू लड़का बेचल वाला कि आम कटहर लुच्ची बांस से सब कहे जाला कचरे मुरही है जे एकरा लोग खा ले धाई दवा गे कहले ने बियाह ओकरा से हाँ तऽ नहि देखी तऽ 5 बीघा संपत्ति कथी दिन कथी दिन कथी दिन के गाछी औरी है ओइ के चट्टे बड़े देखिन अतबे टके तो लगी नहीं है हाँ गे उहे तऽ कहै तू छियौ पहले नीचा उतार के हमरा जना न नपबी अतबे टा है जतने हो या यतने हो बुझली ही तोरा बियाह करे पड़तौ कही ना तीन तीन टा घर वाला तोरा मारलको पिटलको घर से लात मार के भगेलको आँय तो एहन नहीं ई छलै छोट है ना गे एहने है ना तखनो तोरा जरे टिकतौ तू तो ओकरा औंगरी पर नचेबी औंगरी पर वो छटका बुझली तो हमर साथी सब हमरा पर हंसत ये ऐ, ठीक है बहु बनी सुनू ना आय कहलियै की केना करबै लियौ ना रौद तते मुड़ी पर गरमायल है कहियौ ना कथी भेल बरियाती तरियाती के नहि कोनो खर्चा हाँ हाँ, हमरा की है हाँ। ई अखन हमरा बजा के उहे बात कहै छलै कि दीदी हमरा लड़का बड़ पसंद ये। बड़ पसंद लड़की बड़ चिकन है गे कथी भेल हम कखन के दी बड़ चिकन लगे जोर से बाजू ना हमहूँ सुनबै ए कहे हम कहने छलिए बड़ चिकन लगिए कोठी भेल ठोठी भेल हम कखन कहलू कि बंठवा हमरा बड़ सुंदर लागी गए बंठावा से बिया नहीं जोर से करना। बाज ना बंठावा अब के पैसा से बिया कर धन संपत्ति तोहर हाथ में आय ढौआ कौड़ी बेसी नहीं है है आय ढौआ कौड़ी बेसी नहीं है दहेज नहीं लेबै लालची है कथी बोले तो है। दे दै छी पैसा मोगी हरा के तो आय ककरा कहलियै मोगिया भाई आय गे माय गे चलि गेल ओकरा कहने छलिए हां ये कहलियै देखियौ लड़का देखऽ ने एहन है पिरसियाम रंग अखनी इहे पिरसियाम रंग मार्केट में चली हाँ यौ हाँ। भगवान कृष्ण हाँ। वो तो छलै सावले हाँ, कते राम जी हाँ। भगवान राम सावल बदन वो रे सावले छलै तऽ ले ना तऽ गप सप नहि कर जखन बियाह दान भऽ जेतै तऽ रिलेशन ने पड़ि जाय हाँ। आ ई लगले सुबह सुबह कऽ धरे सेनुरा देतै ओकरा धाँइ दबर एतै से नुरा देतै जा तऽ कथी करतै तऽ पूरा पौटी पेटारी लेने छियै ओकरो कुम कुम कऽ देबै चट दबारे करू चुनरी के खोल रे खोल चुनरी ला हँ या कते रुपया लेबै से तऽ कहू ये कर हाँ। हमरा जे होइ छै जे 10,000 दऽ देब तैयो होत बे बेसी भेलै 10,000 हे जे दैया गे 5 लाख रुपैआ कहै छलै हम नहि देलियै लड़की छलै एतनी टा के हमरा नहि कोन पसिन भेल बेवकूफ कहै छलै 5 लाख रुपया नहि एगो ओहि टोला नहि हो एगो एतनी टा के छौरी बन छै गे माय गे भूतही वाली के बेटी हँ तऽ ओ छलैया कहैत 5 लाख रुपैआ हमरा लड़की नहि पसन्द भेल कहू तऽ एते चिकन भाई के हम केना एतबे टा के लड़की करा नहीं तऽ उ लड़की दोसरे है ना ई दुनू गोरा जे बियाह करते आ एकरा सबके बच्चा हेतै तऽ माय पर जेतै ना हँ बड़का पर हँ वही बंठा दुआरे नहि नहि करू। केलियै नहीं वही दुआरे पाँच नहि हाथ केलियै के मर्दवा 5 हाथ के सुबह हो नीचा उतर नीचा उतर हाँ ए तनका डिस्काउंट करे पड़तै हाँ हे लगले सुबह सुबह करा देबै कि मंडिल तंडिल नहीं है मंदिर तऽ है भोला बाबा के मंदिर है तऽ चलू ना भोला बाबा के हे आओ आँय? पहले रुक एकरा से अथी प्रश्न पूछै छी हाँ पूछी खाना बनबल अबै है गा अबै है अबै है हाँ यो भैया बड़ विद्वान है लड़की और रुका ना साग में कते हरदी दे है 3 चम्मच वाह चल वाह कहीं के आइ रे साग ने एक तऽ तोरा एहन प्रश्न पूछऽ वाला साग में हरदी पड़ै है आ वो कहऽ वाला तोरा मजाक करी है ठकै है ठके है हाँ। तो नहीं आरो पूछिए तब पूछही ना सॉरी सॉरी जाने सॉरी सॉरी गलती भऽ गेलै उठ आया यो यहाँ यहाँ तऽ बियाह कराबा आयल छल कि हमर डाँर पीठ टोट तोड़ल आयल छली देख, तऽ हम एकरा ठकली। जानू सारी सारी तोहर मतार जानू तोहर भौजी जानू गार ने पढ़ू गार ने पढ़ू गार ने पढ़ू हम कहि दी नहीं यार उतारू तोहर मुँह में जूता मारू कैला गाइड पढ़ै छियै केना गिरा देलकै गिरा ने देलै छोड़ा के अथी भऽ कहलियै गेलै। बुद्धि ज्ञान न है न तै चलते सिखबै छलियै तऽ गिर पड़लै सॉरी सॉरी आरो पूछिए के बोल आब कथी पूछबे कि जल्दी से सनुरेबे लिख कनिया लिख लिख कनि चलू चलू मंदिर में चलू चल मंदिर ने हाँ भोला बाबा के मंदिर में ये भोला बाबा के मंदिर में जेबै हो चलू ना त चल देख जा बियाह दान में ओना का जोर से बजते ये त केना बजियै या ना बजियै हे एक नंबर के नोटी लगै छै अहाँ ये चलू ना त जल्दी ओना कऽ कऽ बजतै कि प्रेम से देखै छै महिला आर के देखने भेलै चलू ना मंदिर ने हाँ चलू चलू हाँ। चलू मंदिर में चलू भोला बाबा के मंदिर मंदिर में हाँ हाँ एहन जे वो के होत अहाँ के के है तो हमर बहिन है के है तो देखी तऽ जकर बहिन है बाघ तकर तऽ भाय होतै तऽ ए मुंह थूर देब हम आ देखू हम अहाँ जरा बियाह करऽ नहि एलियै जे अहाँ हमरा ई थोड़े हमरा जे हैं? यहाँ छी तऽ नहि छै हमर थोड़े घर वाला है। कोन कर्मक भरल छलैया एकरा लऽ कऽ पूरा बाजार हम घुमलियै कंठ हमर दुखाइया इहो चोरिनिया एगो बिकाइ नहि छलैया बिकेबो केलै तऽ ओहन तेहन बिख बानर सन के बिह बिकेलै ए बानर नहि कहू बुझलियै मुंह छुछु नरसन है बानर नहि कहू हमरा भाई के हाँ। बकैस दू हम 10,000 में एको गो रुपया नहि छोड़ब से कहि दै छी चलू ने यहाँ के एक रुपया बेचिए से देब चलू भोला बाबा के मंदिर ओहो में नहि मानै छै, ओहो आ, नहि चलू मानै चलू चल गे छौड़ी तीन तीन टा के छोड़ के आयल हमरा माथा पर सटाइला।